ये मटर यादी ये मटर यादी ले जाय जाओ। बड़ चिकन मटर है, हरियर हरियर मटर लेते माय? नहीं ले। नहीं लेता है। भोरे भोरे एकदम से हरा मटर खा, ताकत बढ़ाओ देह के। मटर यादी ये ले जाय जाओ, बड़ सस्ता मटर भ गेलै। या मटर लेबे कनिया ये? मटरो यादी बेचऽ के लागैया, तरकारिए नहि छलैया। पूरा राति ने हटिया पर बिका गेली, एतबे लऽ कऽ चलि एलियै। अरे जो ना खर लगा के ना जार लगी देख छे। तोरा स्वेटर न हो पेन्हाल? आँय? स्वेटर पहना के तो स्वेटर पहना खर लगा के केनका। खाली स्टाइल में रहै छी जबी ने तबी से। तऽ हम केहन बढ़िया स्वेटर लगा के टोपी लगौने छियै। लगाओ ले, कथी हेबे न हो टोपी आरी। कोई लगा न है जोन है भाई जो ना जो ना केनका। हम नहीं जेबो, जाय के हो तो जो, हमरा नहीं लगे हजार तोरे लगे तो जा। मटर यादी ये केनका लगा ना। ले जा जाओ मटर। चार लगाओ यादी। तो लगे आगा नहीं लगो तो चुपचाप। मटर खाओ, हरा मटर खाओ, 80 रुपये मटर है। मटर के छीमी ले जाय जा। ओ मटर। अच्छा बता। कितना दे छ? कथी लेबे? मटर। मटर है 80 रुपये। कथी? 80 रुपया? हाँ। अब तो महंगा। ये नया मटर है, अखनी के है उपजौने मटर तेहन मारकुन के झपसी है लती और गलल जाई। लेबे त ले। हाँ। हाँ। कतऽ से उपजौन छ? खेत से कि तू अपने उपजौने छ? हम अपने उपजौने छ, हॉस्पिटल ने। ये हॉस्पिटल में? हाँ। केना देबो? कम कऽ के देबो? ये 80 के है। देखी ना, पहले सामानो देखबे कि वही ना। देखी ना केहन गे, देख गेली है। बाद में कनिका खर कनी ला। हमने पिटिया नहीं जा। हे हे, कनिका आइन दे। हे, हाथ बड़ कठुआइल। बेचै ले आयल छ कि हाथ से कैला? देखी त लोक के जाड़ में जते लोक के सेवा करे तते फल भेटी। फल भेटे। बउआ। हे आई हे। आइ के मटर वाला तो अब तो आइयो ओते हम अपन दूरा से हल्ला कली केला नहीं सुनलिए? ग नहीं सुनलिए। बहिर छियै, कान के इलाज कराउ ना। दवाई बिरो देलकै कान में का, दवाई लेने छियै, आवाजे नहीं सुनै छी। आइया। सुनै छियै घर पर। केना है मटर? 80 रुपये। पनीर लेने है ई हमर एक देखी ना, पौआ। देखी ना। तऽ मटर पनीर के सब्जी बनेबै। बड़ महंगे कही है। गे। 80 रुपया। 80 रुपया बड़ महंगा भेलै गाय। कोबी तऽ लोक 100 रुपये किनै छलै, मुरई छलै 70 रुपये। मुरई के खैतै तो? हाँ, तऽ उएह। हमर ई जे मुरई खाय है तऽ राति भर ढनका ढनका के की कहू, महका दे। धन की के बेटी। भौजी है, हमे का पुछलिए मटर के अपने उपजौने छ कि कथी, तऽ कहे हम अस्पताल से उपजा के लौने छियै। अस्पताल में मटर उपजी है। वही कहू तऽ ई छाड़ा के कोन मनुख है, खेते में नहि उपजतै? कहै खेत में उपजौने छै कि अहाँ अपने उपजौने छियै? कोन प्रश्न भेल? कहलियै हँ धिया पुता है, हम हॉस्पिटल में उपजा कऽ अनने छी। अब कोनो आइ काल्हि भरे नहीं है आदमी, कथी कथी देह में उपजा ले है तो ये मटर नहीं उपजतै? अहाँ अहाँ एक बार कोशिश करियो, उपज जते मटर। गदरिया गे। कोशिश। जबा लबरी मौगी कहीं के, हम ओकरा मजाक के लिए तो लगा उड़ि गेले। नहीं। लेना यादी, लेना यादी, खेबे डर केना मजबूत दै हो छै? तऽ आदि 25 के पाव है। ए, हमर ससुर के बाबा सिर है, नहीं खाता। डॉक्टर कने आ आदि के आदि जब तक खेत है ना, आदि के खेत ओइ रस्तो नहीं जाइला। ये अच्छा ठीक है, तो नहीं जो तो लहू मटर लेगा। बहै है तऽ हमर ससुर के जे तो हमरा सब देखे है करके खर के फूकी ना का फूकी ना मुंह में जी, फूक नहीं। गोभी के देह पर। जरा फूक दे। फुकिया। हां, फूक ना। आब ऊपर से। फुकिया। अस्थिर से। फूकना फूकना। बुझी। ये दवाई। देखी गे। का फुकली है ता? ई तऽ उड़ाइया ओहने देत। मर्दबा छै, ओहने मर्दबा के फूक रहे तेहन कसगर से के बाद में धधरा भ जाए। आ ई मर्दबा कहै है अपना आप के आ है तऽ एक नंबर के मुख चुतरा बन ठाकुर। हाँ, अपना जे फुकिया बा कह दै छियै पहिले। तऽ फूक ना अस्थिर से, देह में गर्दा पर यौ, गाड़ि। अहाँ सब्जी बेच आयल छी कि ओकरा साला जीजा के नाता लगाबऽ आयल छी गाड़ि पर पर के? देखी तऽ गे, हे छोड़ दे, छोड़ दे, भाग दे, छोड़ दे, छोड़ दे। नहीं हमरा तप अरे फुकिया। नहीं करू तप। ना, आ हैं? मिलाउ ना। लू मोल ना, जोल यस। करू ना। 50 रुपया में दे। गे 50 में तोरा देहु, नहीं खाए के मन होता जो। सब दिन तऽ सोयाबीन खाइत खाइत मुँह पकौड़ा सन के भेल। सच्चो के, सच्चो के बात है। सोयाबीन खाए है तऽ सोयाबीन सोयाबीन खाए है खाली। हाँ, भात भात हाँ, तऽ देखो, सब। देखो, डिनर में सोयाबीन, ब्रेकफास्ट में सोयाबीन, लंच में सोयाबीन। गे बा सोयाबीन कते आ सोयाबीन। सोयाबीन सोयाबीन कोरी। आ देखल छै हमरा घर में सोयाबीन कथी खाइ छी कि कथी खाइ छियै? अहाँके मुँह है सोयाबीन जे है ने तऽ सोयाबीन ना ये खाए। बात भौजी। सही कहलौ, जे हरियर तरकारी खाइ है से भाव बुझि हाँ, हैं? वाना में। एकरा में सब अथी में ना मुरैया खाइ है। हाँ, आ तै मुरैया दुआरे। धन- मुरई, मुरई एगो पाचन है जे कतबो खाना खा ले, चारि चक्का खा ले। नहीं है पाचन। से बात। यौ एकरा सब के की बुझतै ई बात अच्छी कच्चा तरह बानर जाने आदि के सुआ से तऽ हमरा पारा नहीं बना के हाँ। ठुस ठुस तऽ ई सब जत्ता जाय ने तऽ ढंग ढंग पैजते जाइत रहे रे बा निर्लज्जा कहीं का गांव घर में देखे त भौजी हबी ना एकटा बात कहू हाँ पाद अबै है जाय है ओइ के लागि कथी बाजा बाज करे कहू त उहे देखियो ना कहते कथी अहाँ के दोसर झगड़ा के कहते दूसरे पाद छी के बात झगड़ा दोसर कोई का दुखली आ का दुखला के तऽ कथी होलै मजाक के भेलै हटिया पर सै के बिके हां ओइ दिन 80 रुपया छ अथी 90 रुपया छलै हटिया हाँ हम काल्हि वाला जे 50 रुपया हटिया रहै ओहि नहि 80 ए, के हम ओकरा से न लपर खुशी बात नहीं करै छी हमरा आधा किलो दियौ हमरा मटर पनीर के सब्जी ई आधा खाइ के किलो लेबही हां ई आधा किलो ले बड़ चिकन हे मटर में जेना दही जे कोनो तरकारी करही मटर बड़ चिकन होई ई मटर है ओना कैला तोड़ै नहीं छी जाय मटर नहीं हौ ई अथी मुर्गा के मांस खा ले तो देखो है कि नहीं कहियो बा जिनकी देखने नहीं एहिमे रहे एको गो मटर हबे ककर नहीं बेटी करे है है? देखी तऽ ई ए अपन महतारी बाप के ई मटर है ई हे मटर हे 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 सोना जे नहीं जखन जे यौ अपना खेत के नहीं है कहै ने छियै उपजैने छियै कीन कऽ लौने छियै हमरा ई अपने 75 के देने तऽ 5 रुपया फायदा लै छी तो फायदा लिउ ना कनी सोना जे नहीं जोखू ना की देखी तऽ हमरो तऽ ओहिना हमरा तऽ एक रंग डंटी हे भऽ के हे हे ओना नहीं करू हे तो लै छै तो लै छै तोरा भौजी छौ है। बटखरा छौ तो लै छै हैं नहि। तो कला में फिरै छै तब भौजी तऽ कम कही ना बाबू के फेर सुआबिन खुआ तऽ जइहे ससुरा सुआबिन ढकड़ते जइहे हमरा घर में देखे जाइ छी सोयाबीन खाइ छी कि कथी खाइ छी कोबी खाइ छी भंटा तू खाइ छी तरकारी बेचै आयल छ कि घर के बड़ाई करे ले आयल छ बुरा ने बाज अपना बहिन के समेट ले बुराई कराइल बुराई बोना एते का धरती गाय के देतै कही तऽ तेना नहीं करू ना यौ कनी नीक से देखू ना हमरा तऽ ले ना तोही पकड़ तोही पकड़ नहीं विश्वास होई तऽ तोही ये पकड़ नहीं निक मटर नहीं लूरा मोगिया बाबू तोही तो है पकड़ गे हाथ में कथी हो ओहि साइड हाथ में कुछ हाथ छोड़ा ना लड़ाई कर के मन हो तोरा भोरे भोरे एते लत लत के देते गाय तऽ अहाँ दियौ ना हम महान बनू ना ले देखिए महान बनू देखिए कनिका। देखिए कम अखनो दूगो चारि गो उतर दूगो चारि गो चढ़बे करते की हे तोरा हम हे बजा तऽ एकरा बाह मतार के गाय उरेह दै छी हम अथी करै छी, चल गेलै। पानी में धर पानी में एकरा 40 गो भेलै ने हाँ। तऽ तू 50 गो दिहे कनी लत दऽ देलियै कैला हम तऽ तू ऊपर से कैला धेले हमरा आँखि में कथी अनहरजाली है हम एक तऽ नीक से बात करै छी तऽ हमरा चारि पाँच डॉलर बदुआ नहि देबै हां ठके ये दे ये दे हाँ गे ठकनी के बेटी चुप हम ठकनी छियै तऽ नहि हम ठकनी बुझाइ दैया छियै के दैया कहने लबरी मौगी घोल करे भटा ने झोर करे तकर पर अपने में दुनू लोग घोल करे जा जो हमरा घाटा लगेबे नहीं लेबे तऽ नहीं यौ यौ सुनू ना लेबै की हमर अल्लाह पनीर ढेवा। ओहने रहि जेतै ढेवा धर। बड़ाई करी पनीर पनीर लेती मटर जा नहीं प्लास्टिक वाली केहन छै गए प्लास्टिक के 5 रुपया पड़ी गाँव घर में अबै छी तऽ ओ एगो मतलब बर्तन पूरा तोरा। 45 रुपया हर चीज के आगे पैसे बाप पड़ी पढ़े ने है बाप पढ़े ने 45 रुपया के मटर है आ आ 5 नहियो रुपया के छियै पनीर। पढ़ने तऽ 20 20 का जोड़ि लै छी अभी कल के 40 के मटर अपने आर बता देखिए 4 20 के हम देने छलियै या हैं तऽ आधा किलो लेलकै तऽ 2 20 भेलै हां 2 20 भेलै कतबो पढ़बे बाल तऽ ओहिना रहबे अंग्रेजी फटाफट बजबे तऽ बजबे ले धर हम लेने आबै छी पैसा जल्दी से लऽ कऽ आइया नहीं देते पैसा नहीं देते उ हँ नहि देतै तो चिन्है छी ने ओकरा के है उ चिन्है छियै चिन्है छी ने तऽ तोरे गाड़ी अयबो जा कऽ मुँह लड़िए हम कहाँ से पैसा देबै हमर मटर है एक तपै छी कतका फुकिया लेना फूक ना मुँह ने फूक नहीं है हम खाए वाला बा काम मत धंधा दे करल होबै एकरा लग बैठल होब तऽ बात सुन ए जो ना बा कहतै ओनी हाँ मुँह में तो हवा नहीं निकले पछाड़ से हवा निकालिया तब आइ खा लेता निकाल ना निकाल हमरा से मतलब कते देर लगा देलकै वो मुर्गी के जाने गेल यौ सुनू ने यौ हाँ, ला ना। कहली कथी है हाँ। हम गेली ना घरे ई लऽ के तो देखली हमर घर वाला बाजार से लऽ आयल है 1 किलो सी सिम तऽ हम नहीं या तऽ ई कैला ले तऽ ओ तऽ काल टाइम भेल ओहिना धऽ लेगा बसिया ते बसिया तऽ लऽ खइबे आयल है हमर घर वाला तऽ हम कते लेबै हम कोनो भोज करबै तऽ भोज करबे तऽ तोरा के करको ते काले बैस कऽ मोल मोल ही करऽ लागी हैं हमरा की लो पता, लिही हम- मौगी हम कोनो ला भगवान शरम छी। नहीं होई है कथी के मास लाज पता शरम? कने चार घरे के जैतिए घुमा ला अखने आधा किलो तोरा लेबऽ पड़तौ नहीं लेबे तऽ जो ना ओनी के मागे 1 किलो लैले हम कते खेबै हम कोनो पसार पर आছি से एते एते तऽ खेबै कोन तरकारी एते खाइ छै तऽ तोही खइहे बड़ दुलारी छै हम पनीर खेबै हम मटर बेसी नहीं खाइ छी हमरा हम नहीं हाजमा फेरबो भऽ से जाइ। कहि दै छौ हमरा नहीं फेरऽ के हम पैसा मतलब नहीं ले देने छी ना तऽ कथी हमरा कोन टेंशन तऽ पैसा तऽ घर में आधा घंटा बैस कऽ तोरे रात चले हो गए क्यों रात माय, चले क्यों है माय? ओमे की कहै छै ओमे कहैत रहै छै हम कुछो नहीं बुझै छी हम तऽ नहीं लेबै ला शरम नहीं है एको रति एकरा हम नहीं लेबै तो हमर ला आयल तऽ हम कैला लियौ तऽ तऽ कोइला लोल बहकाबै एले है हमरा की पता? कैला दोसर हमरा कहै की छी पता लऽ आयल हैं? से? ओकरा तऽ हाँ। सोयाबीन कहलियै अपने तऽ आरो छुछै आलू खत खत आलू बहादुर जकाँ रोग वाला सर के मुंह लगी एकटा बात कहबो हैं रे फूकना चढ़ा तो फूकना अहाँ के मुंह तऽ लड़की जकाँ लगी लिपस्टिक लगा लू नीक लागत आ तोरा गए मन सर भी हे या बात पहिले मुंह में हम मुख दऽ के झरका दै छियौ पुरना खर से हम झरका दियौ अखनी ते हैं लऽ लैया या तऽ मटर आ वापस करबौ अबैया भैया खौ की कही के कही तऽ अखनी हाथ पैर ठंडा आयल छल ओकरा पेट ने अखन न ढुका दू बड़ घर वाला तरकारी लेबा वाला हेतै पर तऽ मुंह है सड़ल आलू सन के हौ, ई हैं। सब दिन एनाहिते करत दोसर तरकारी बना के बैठा तऽ लेता चढ़बा तऽ तू अपने पहिले कहिते ने रह आउ पहिले कहिते ने चढ़बा टुनकी वाला कही।